मैं लेके चलूं एक ई ऐसे के सुतल रे? तऽ सुन ने कब है। सुमन, ए सुमन। कलुआ भाई। की भेलो रो? स्टेशन में अभी किया सुतल छी तू? अरे नहीं पूछ दोस्त, नहीं पूछ। रो अचानक हमरा कुछ बतेबो नहीं केली तू। अचानक देखै छियो स्टेशन पर परदेसी जगह सुतल छी। रो कतौ गेल छली, एली के ट्रेन से कि जाय ला तैयार छी? रे दोस्त, आब हम तोरा की बताबियो। घर में हरदम हर हर खट खट झर झर। तोरा तऽ बुझले हो, तोहर भौजी कतेक बदमाश हो, कतेक बदमाश हो। खेला दाना नहीं पहुंचा दे हो दोस्त। आब हम नहीं रहबो, देश दुनिया छोड़ के जा रहल छी। नहीं रहबो हम। ये क्या हो? छोड़ दे हमरा, नहीं बजा हमरा, नहीं बजा। रो एहन कोन बात भऽ गेलो से तू देश दुनिया कहि रहल छी छोड़ के हम जा रहल छी? आँय? अरे कोन एहन बात नहीं भेले से पूछ न तू। कोन एहन बात नहीं भेले से पूछ। अच्छा, कोन एहन नहि बात भेलो सएह बता दे तू। रे साला, तू मजाक उड़बै छी हमर? मतलब देखी दोस्त, एहन बात है कि तू आइ तक कहियो बाहर गेलही ने। खेती बाड़ी करे वाला आदमी फर्स्ट बेर बाहर जाए है, बड़ कष्ट है तो। अरे भीख दुख मांग के रह जेबे, होटल में रह जेबे, नौकरी रह जेबे, लेकिन आब हम घर नहीं जा सकै छी घूम के। अरे एहन कोन भऽ गेलो, एते बिख भऽ गेलो कि जे तू बाहर जाय ला तताल छी? आ ककरा कथी भेलो घर में से बाज। कथी भेले कि दिन राति हर हर खटखट, हर हर खटखट, झगड़ा लड़ाई। खेलहा दाना नहीं पहुंचा देहो। भिनसर में खाइ ला देलको। अरे कनि आगू में खाइ ला दऽ देलको छिपा आ कात में जाके तते बजऽ लगलो, तते बजा लेलो, नहीं पूछ। खाना हम छोड़ि देली ओते, घोटेलो नहीं हमरा बुते, एक कर नहीं घोटेलो हम। खाना ओते छोड़ि देलियै। उठि के बैग नहीं मिललो, झोरे उठा ले। अरे हम तो फकीर अच्छा, आदमी ठीक हैं, छै। झोला लेके ककरा चल देने पड़ेंगे भेलो? जी। कनिया जने? और केकरा जरे? My बाप जरे? देखली केकरो झगड़ा है? ठीक है, घर में झगड़ा लड़ाई सबके होइ छै, की बुझलिही? ओहि सबके होइत हेतै दोस्त, सबके होइत हेतै, लेकिन हमरा अंगना में कुछ अलग है रे। कहैत छियो, पेट के पानि डोला दै छौ। सुबह से ल के शाम तक हर हर खट खट, कै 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 कै, चा चा प्या प्या करिते रहै छौ दोस्त। हमर जे छै ने जिंदगी नरक भऽ गेल छौ, नरक। मौगी मुराद के उ सब आदत होइ छै, बुझलिही? आब ओहिके लेल कनि सा झगड़ा भेलै कि नहि भेलै, दुनू प्राणी सबके झगड़ा होइ सबके घरक घर। जब ई मामला, ई समस्या सबके घरक घरक है, बुझलियै? घरेलू सबके झगड़ा होइ छै। आब ओहिके चलते हम तू हे अपना घर द्वार छोड़ि के दोसर जे परदेश कमाय ला, जे आदमी कहियो गेले ने परदेश कमाय ला, ओ आदमी जे परदेश जेतै कमाय ला, ओकरा नीक लगतै परदेश में? अरे चलि जेबै छियै कोनो देश दुनिया में, जाके हरा जेबै, बदला जेबै। ओकरा सबके इएह मन है दोस्त। ठीक है। ओकरा सबके इएह मन है, तू सब नहि बुझै छी। अरे तोहर बियाह शादी नहि भेल हो, तोरा नहि बुझल हो अखनी। दोसर गाम के मौगी आबि के कपार पर राज करे हे। दुर्गा महारानी जे छै ने, कपार पर चढ़ि जाय, बुझली? बियाह नहि करिया दोस्त, नहि करिया। ठीक है, ठीक है। अभी तोहर दिमाग गरम हो, ताहि दुआरे ई सब अखन बुझा रहल हो, बुझली? ताहि दुआरे शांत हो और बाहर नहीं जाए के, बुझली? चल, तू हमरा घरे रही है 10 दिन, 5 दिन बैठ के खोई है, दिमाग शांत है तो अच्छी रहेबा, तकर बाद जाके तू अपन जे इच्छा से करिया, की बुझली? तखन तू नहीं बाहर दोस्त। नहीं जो। आब नहि जेबो हम, घर घुरि नहि जेबो दोस्त। ठीक है, तू अपना घर नहीं जो, लेकिन हमरा घरे चल, आराम से खोई है, रोई है, 2-4 दिन रोई है, मन शांत है तो स्थिर हेबा, तकर बाद तोरा जे अच्छा लगू करिया। रे पाइ नहि कमाइ छियै, ताहि दुआरे हमेशा ताना दे है, सुबह से लऽ के शाम तक, शाम से लऽ के दोपहर तक, दोपहर से बेरिया तक। अरे एते कहीं ताना देलकै, ताना खाइत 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 लेट गेली हम। अरे से चीज तू हमरा कहा, तू हमरा कहिता ने, तू काम नहि करै छी। अरे से तू नहि बुझै छी। आ कहै छली खेती बाड़ी करै छली, से की भेलो? खेती बाड़ी में आमदनी होइ छै? जते कमाइ छियै, जते खेती बाड़ी होइ छै, सबटा घरे में खा ले है। अच्छा ठीक है, तू आब हमरा कहला ने, चल तोरा मार्केट में हम दुकान में लगा दै छियौ काम। किराना के स्टोर दुकान जे बड़का छै, ओहिमे तोरा हम काम लगा दै छियौ। 10,000 15,000 के पर महीना देतौ, ओहिसे भऽ जेतौ ने? 10,000 आइ काल्हि में होइ छै? ओहिसे कथी हेतै? घरो चलतै ओहिसे? तऽ शुरुआत ओते से हेतौ। 2-4 महीना काम करबा एक जगह बेच बेच के, तऽ दाम बढ़ा देतौ, रेट बढ़ा देतौ, सब कुछ कऽ देतौ, खाना पीना, रहना सहना सब कुछ खिया देतौ। की कहै छी तऽ? कहै छी तऽ बात मानऽ पड़तै ने। हाँ तऽ चल हमरा घरे, 4 दिन 5 दिन रही है, खै है, तकर बाद काम धरा देबो, की? हम घर नहि जेबो लेकिन। तू अपन घर नहीं जेबी, हमरा घरे जेबे ने। तोरा घरे जेबो, तोरा से हमरा कोन दुश्मनी है? हाँ तो चल, उठू, ले झोरा झंटी ले छै, विदा भऽ जाइ छै। कतौ हमरा एक बेर कहबे ने दोस्त, कथी ला छियो रो? हाँ, मजबूरी में जे तोरा साथे नहीं रहबो तऽ केना हेतै? चल चल चल। चल ले। हमहूँ एलियै अखन घूमे लए एलियै, दोस्त आबे है, सुमित दोस्त आबे है, तब देखै छी तोरा ई सुतल छी तू। और एते चीज भऽ गेलो, कम से कम हमरा तू बतेता ने। तोरे गप पर जा रहल छौ दोस्त, नहि तऽ हम घूरे वाला नहि छलियो आइ। चल चल बड़ चल। मन दुखायल हौ। ठीक है, नहीं होइ छै, सबक घरक के समस्या इएह छै, सब घर लड़ाई झगड़ा होइते रहै छै सबके घर में, बुझली? आब ओहि के चक्कर में लोग घर दुआर छोड़ के बाहर बाहर चलि जाय रे। 4 बीघा 5 बीघा खेत हो, कनिया असगर कते कऽ लेतू? अरे उ जना मरो जरो हमरा कोनो मतलब नहि। देखै छी कोठी कन्हा पर रखल छलै, जतबे पाइ ततबे लऽ के ओते लऽ के चलि जैतियै हम, आ बाकी जे घटतै तऽ भीख दुख मांगि के खा ओना लेतियै। नहि होइ छै, लोक कहै छै ने गरम दिमाग में है ना सही फैसला नहि होइ छै, सएह तोरा साथे होइ हो। चल स्थिर हो जा, तकर बाद काम ताम धरा दू, बाहर जाए कोई जरूरत नहीं। अरे बाहर से भाग भाग के लोग घर आवे, घर से तू बाहर जाइ छै, ई नहीं नीक बात हो। चल चल हमरा घरे रही, अपन नाम लगा दू। मजबूरी देखबी ने दोस्त तू। हाँ चल ना, चल ना, ले तोरा काम लगा कहै दू, छी चल। तू कहै छी तऽ चल। चल दे दे गमछा दे, चल। चल तू ही चली दोस्त से घुरि के तू हम। ले ले चल।